डॉक्टर रक्षक या भक्षक। जी हाँ, एखन हम अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी हॉस्पिटल रोडसँ, दरभंगा हॉस्पिटल रोडसँ। शुक्र दिन रातिमे एतऽ जाहि तरहक घटना होइ छै ताहिके बाद तऽ इएह लागैत अछि जे डॉक्टरके जे नाम छलनि हेँ रक्षक, जिनका भगवानके बाद दोसर रूप मानल जाइत छै, से बदलि कऽ आब भक्षकके रूप दऽ देल जेतै। किएक तऽ एतऽ जे घटना शुक्र दिन होइत अछि ताहिमे 7टा नामजद आरोपी से मेडिकलके छात्र छथि। आओर एतबे नहि, ओ एकटा छोट सिन सन बात छलै जे मैगीके पैकेट कीनऽ लए आयल छलथि आओर दुकानदार शायद किछु नहि देने हेथिन या जे तरहक बात भेल होय, ताहिके बाद तखन ओ बात समेट लेल जाइ छै आओर बादमे बहुत रास छात्र आबिकऽ एहि तरहक घटनाके अंजाम दै छथि। अपने सब देख सकै छियै, दृश्य देख कऽ पता चलैत हैत जे कोन तरह एतऽ आगि लगायल गेल हेतै आओर ओहि छात्र सब कोन आक्रोशमे हेता। सिर्फ एकटा छोट छिन बात पर जे आबिकऽ 7-7टा दोकानके जरेनाइ, आसपासके जे गाड़ी छलै तकरा जरेनाइ, पत्थरबाजी केनाइ आओर लगभग जे दृश्य छै ई एतऽ जतेक दोकान छलै बेसीतर तऽ मेडिकल शॉप सब छलै आओर जाहि तरहे ई लोहा सब फाटि गेल छै आओर जाहि तरह एकरा सबके स्थिति छै, हम सहयोगीके कहबनि कि कनि आओर लगसँ एहि चीजके एस्टेब्लिश करऽके कोशिश करथि जे अपने सब देख सकै छियै कि दोकानके की स्थिति छै। आ लोहा जे शटर सब छै से सब बाहर पूरा लोहा सब फाटि फाटि कऽ निकलि चुकल छै, मतलब केमिकलके एहि तरह रिएक्शन भेल हेतै आगि पर जे एहि तरहक दृश्य अपने सब देख सकै छियै जे ई दोकान पूरा एस्टेब्लिश एकटा वेल फर्निश्ड दोकानके चकनाचूर कऽ देल गेलै। आओर जे स्थिति छै ताहिसँ ई नजर आबि सकै छै जे कोन स्थितिमे आओर कतेक कतेक आक्रोशमे आओर कतेक तामसमे ओ छात्र सब आयल हेता एकटा छोट छिन बातपर आओर तहस नहस केने हेता ई दोकान सबके, ई गाड़ी सबके, से अपने सब देख सकै छी। फायर ब्रिगेडसँ जे लोक सब आयल छलथि ताहिमे सँ एक गोटे सेहो जख्मी छथि कार्यकर्ता, कियाकि ओ सिलेंडरके फटला पर बादमे जखन आगि मिझबैत रहथि तऽ सिलेंडरके फटला पर ओ जख्मी छथि। आओर जाहि तरहक दृश्य छै से अपने सब देख सकै छियै जे रातिमे अगर अहाँके कोनो चीज लेबाक अइ आओर अगर कोनो दोकानदार अहाँके मानि लियौ कि मने कऽ देने हेतथि तकर ई मतलब नहि छै जे अहाँ अपन पेशाके, अहाँ अपन पढ़ाइके बिसरि कऽ एहि तरहे जे छै से काज करियै। देख सकै छियै अपने सब सामनेमे ई लूना मोपेड छै, एतऽ ई छै आओर एकर जे स्थिति छै ताहिसँ अन्दाजा लगायल जा सकै छै जे कोन स्थितिमे ओ छात्र सब आयल हेता आओर कतेक आक्रोश हुनका सबके अन्दर छलनि जे एहि तरहे आगिजनी केलथि हँ। आओर ताहिके बाद जे पत्थरबाजी छलै लगातार 2 घंटा तक होइ छै। आओर आश्चर्य करऽवला बात ई छै कि मधुबनी होइ या दरभंगा, जखन क्राइम होइत छै या क्राइम जे भऽ रहल छै तऽ थानाके 50-100 मीटरके दूरीपर, आओर ताहिके बादो पुलिस प्रशासन कोन तरहे सुतल रहै छथि या कोन तरहे ओ सब सक्रिय छथि जे ओ सब एहि घटनास्थलपर नहि पहुँच पाबै छथि। 2 घंटाके आसपास एतऽ पत्थरबाजी होइत रहलै, लेकिन पुलिस प्रशासनके जे पहल छलनि हेँ से फेरसँ एक बेर जीरो छलनि हेँ। स्थिति अपने सब देख रहल छियै जे हर दुकानके जे अन्दरके स्थिति अगर देखबै तऽ इएह छै जे पूरा तरहसँ चकनाचूर भऽ गेल छै। एक एकटा चीज, एक एकटा फर्नीचर, एक एकटा दवाइ, जे जाहि तरहके दुकान रहल हेतै, ई मेडिकलेके दुकान रहल हेतै, कियाकि हमरा सबके कैमरामे या सदृश ई देखा रहल अछि जे ओ मेडिकलके जे दवाइ सब छै तकर छोट छोट शीशी, टैबलेटके बड़का बड़का पत्ता सब पूरा पैक ओहिना नजर आबि रहल छै। तऽ ई मेडिकलेके शॉप रहल हेतै। आओर जाहि तरहे एकर स्थिति छै, शटर सबके जे स्थिति छै, ताहिसँ ई पता चलि सकै छै जे केमिकल कोन हिसाबे रिएक्शन केले हेतै ओहि आगिपर जे तह पूरा चकनाचूर कऽ कऽ तहस नहस कऽ देने अछि दुकानके। 7-7टा दुकान आओर बहुत रास गाड़ी। सहयोगी से कहबनि कि कनि जे स्थिति बाहरके छै अपने सब ई देख सकै छियै जे ई सामने परिसर छै जे ई हॉस्पिटल रोडके ठीक हॉस्पिटल ई डी एम सी H जे छै तकर ठीक सामने छै ई दुकान सब। आओर ताहिके बावजूद आओर एतऽसँ थानो बहुत बेसी दूर नहि बल्कि 50 से 100 मीटरके दूरी पर हैत, जे गाड़ीके जे स्थिति अपने सब देख रहल छियै से ओहि काण्डेके परिणाम छियै जे मेडिकलके छात्र जिनका सबके भगवानके रूप मानल जाइ छनि आओर कहल जाइ छै जे अगर भगवानके बाद केओ अपन पेशेंटके बचाबऽ लए दुआ करै छथि तऽ ओ बस डॉक्टर टासँ, आओर भरोसो बस डॉक्टरपर करै छथि। तऽ आब ककरापर लोक भरोसा करतै अगर डॉक्टर या मेडिकलके छात्रके स्थिति ई छनि आओर एहि तरहे ओसब आक्रोशित भऽ सकै छथि या एहि तरहे ओसब काण्ड कऽ सकै छथि, तऽ आखिर लोक भरोस ककरा पर करत। आओर पुलिस थाना या फिर पुलिस प्रशासन बहुत बेसी दूर नहि, 50 से 100 मीटर दूर, चाहे ओ दरभंगा होइ या मधुबनी, जखन क्राइम भऽ रहल छै, चाहे ओ रेप होइ या फेर सामूहिक बलात्कार होइ या एहि तरहक आगजनी होइ या पत्थरबाजी होइ, तखन पुलिस प्रशासन कतऽ रहै छथि, कतऽ सुतल रहै छथि जे सक्रिय नहि रहै छथि। आओर अगर ताहि बातपर ओहि काण्डसँ जुड़ल कोनो धरना प्रदर्शन होइ या लोक आबै तखन फेर ओ पुलिस प्रशासन या प्रशासन पूरा तरहसँ सक्रिय भऽ जाइ छथि हुनका पर रोक लगाबऽ लए जे अहाँ धरना प्रदर्शन नहि कऽ सकै छी, अहाँ ई नहि कऽ सकै छी, अहाँ ओ नहि कऽ सकै छी। 50,000 लॉ अहाँके पढ़ाबै छथि, लेकिन एतऽसँ महज 100 मीटरके दूरी पर अहाँ एते सक्रिय केना नहि रहै छियै कि 2 घंटा तक पत्थरबाजी होइ छै आओर अहाँ सबके पतो तक नहि चलैए। तऽ जरूरत छै पुलिस प्रशासनके अपन ड्यूटी नीकसँ निभाबऽके आओर सक्रिय रहऽके। तऽ लागैए हमरा कि कॉमन पब्लिकके, जे एतुका जनरल पब्लिक छथि, चाहे दरभंगा हो या मधुबनी, जिला अलग भऽ सकै छै, लेकिन जे जनरल पब्लिक छथि तिनका सब पर अगर कोनो एहन तरहक बात आबै छनि तऽ सबसँ बेसी जरूरत छै पुलिस प्रशासनके सक्रिय रहऽके। तऽ अपने सब देख रहल छियै जे एहि केससँ जुड़ल जे अपडेट छै, कोनो गिरफ्तारीके या फेर कोनो तरहके एहन अपडेट पुलिस सब खुलि कऽ कोनो बात नहि कऽ रहल छथि। एखन तक हुनका सब तरफसँ कोनो बयानो नहि एलनि हेँ जे एहिमे मेडिकलके छात्र छलखिन वा नहि छलखिन, लेकिन 7टा नामजदके आरोपी बनायल गेलनि हेँ आओर एहिमे मेडिकलके छात्रके संलिप्तता बार बार कहल जा रहल छै। तऽ पुलिस प्रशासनके चाहियनि जे केसके जल्दसँ जल्द जाँच करथि आओर जे दोषी छथिन तिनका सख्तसँ सख्त सजा होइन, जे फेर केओ एहन काण्ड करऽसँ पहिले 20 बेर सोचे। लगातार हमरा सब संगे बनल रहू। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, हॉस्पिटल रोड, दरभंगा।